की लागै छै बैठल बैठल खाइ छै ठूसै छै बुढ़िया बियाह करि देलकै तऽ तैयो ओतऽ लाबि कऽ बैठे नहि छै एको जरी हाथो बैठा देलकै तऽ भाभी नहि। कहलू कि से माय पूछत ने कि से कतऽ गेलै दाइ तऽ कहि देबै कि ओकरा कुन गेलै छटिया कुन। हँ, छतिया कने जान, छतिया कने मटिया कने, इएह तऽ एकटा काम यऽ अहाँके। आ तऽ बैठल बैठल खैबै करैत करैत। आ घुमबै फिरबै टोला के। कथी क्या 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 करैत रहै छै दुनू ननैद भौजाइ? कथी क्या क्या करैत रहै माय छै? कुछो नहीं, झाड़ू लगबे बुझली। हम निकलियो घर से, कहलिए कि से भाभी हम जाइ छियै कनिटा छोटिया के नाम, माय पूछत ने। छोटिया के ना तब जाइ छै, गेलै मटिया छोटिया के के ना। ना। कहै छै गै, सुन। कहै छै एतऽ जे तू बैठ जे के छ खाइ खन छियै। छोटिया अंगना जाइ छी, खन जे छै से ओकरा अंगना फल्लाँ फलान ढकान जे करैत रहै छी, से एको रत्ती बजै छै सब हमरा जे छै रास्ता नहि चलऽ ई दैत रहै बतबू छै। तऽ माय, एना सुनू तऽ, एकरा जतऽ बैठे ने छियै, एकरा ससुराल के हम किया ने अपना भेजै मोन से छियै? नहि लेलियै, तू ने लाबली। कनिया जे छै से हम समझाबै छी, अहाँ एना नहि बजू कि अपना मोनसँ लोक लाबै छै बेटीके। के नहि 6 महीना साल भरि प्राण लै छै? लेकिन तोरा दुइयो महीना नहि गेला भेल, ओकरा तते तू कानै छलै तहन ने बापके भेजलियै तऽ लेलियै, तऽ लेलियै। तऽ लेलियै आब तऽ कह जे तू ई तू सात खसली किया बनै छी? तऽ ई 7-8 महीना भऽ गेलै। 7-8 महीना के बेटी रहै छै बियाहल एतऽ बेटी रहै छै? एतऽ के बैठेने छियै एकरा, एतऽ के बैठेने छियै। एकर मुँह ठोर एक तऽ नीक नहि, खा लैया भरि टोला भरि के गाम के बोखायल घुरैया। एना जे छै से- एना मे नहि घर चलत। हमर से एकर कर्जा खेने पुतहु यऽ। छियै ने, सुनू, एना जे अहाँ बजबै तऽ टोला मोहल्लाके लोक सब देखतै कि जे देखो ओकर भौजाइ एना बोलै छै, आखिर की आँय? कारण छै? टोला तऽ ताहि दुआरे मोहल्ला के लोक समझाबै नहि छी। जानै छै जे एतऽ आबि कऽ बैठल छै कपार पर। के मौगी, तू बात किया नहि हमर समझै छी? हम बात समझै छियै। टोला मोहल्ला के सबके पता छै, सब उल्हाना तऽ दैया। कथी करियै ओकरा? फेंक बेटी दियै? के ओकरा मारि पीट कऽ भगा दियै? मारि पीट कऽ नहि, जब ओकरा थै रहै के रहै तऽ बियाह नहि करतियै। ओकरा सखी, कुमारे रहतै, एकटा कुमार गप तोरा ठल्ली कहि दै जकाँ। छियौ माय, हमरा तऽ रहैके शौखो नहि छै बुझली। हमरा एतऽ से चिकन हमर ससुरारि छै। हँ तऽ जाउ ने। भगवान ताकि गेलै कि से हमरा स्वर्ग नियन ससुरारि मिललै। स्वर्ग नियन तोरे ससुरारि तोरे ठोर मिललै। मुँह कारण जे छै ने हम सुन चलिओ ने। आबै छियौ। आब एतेक अथी होइ छै ने तऽ एना हेतै जे मेहमान के सुनली हन जे अबैया छै ने। अगर एते गप अबैया नहि छै, अगर एक रति कहि देबै ने, बाहर से हमर सुनली भौजाइ हन गे, के अथी छै यै। कहै छलै ने जे एहि महीना मे बाहर से हमर अइतै। भौजाइ कहबै कि हमर भौजाइ डाइन छै, डाकनी छै। छेबे बुझलियै? चुप मौगी। अहाँके सुन। खा जायत। मेहमान बीकानेर से जे आबैये वाला छलो ने, समधिनी से के तऽ ओहि दिन बात कयने रहियै एक सप्ताह पहिल पिछले। इएह तऽ कहलखिन कहलियौ, हँ कि अगर जे ए, हमर- एना सुनू तऽ, हमरा सोझमे बेटीके खराब ठहराबै छियै, हमरासँ नीक अथी करै छियै, मतलब कि हमरा पुतोहके गै, सोझमे नीक जनम बोली माता बोलबै तऽ हमर तू जे- पुतोह तू मानत? हमरा बेटी के जेना कहि रहल छी तऽ तोहर माय तऽ जे छै पुछबे ने करै छौ कहियो जे छै। माय किया हमर पूछतै? बियाह हमर कथी लए बेटी रहि गेलै करलकै? तऽ बड भारी लगलो गे गे। भारी हमरा बेटी लए लागि काया गेलै। जरतौ तोरा। काहे काया कथी लए जरतै? तऽ काया दाइ कथी लए जरतै? कहलियौ की जे अथी नहि, हमरो बीकानेर गप से आबै वाला छै हँ, तऽ आबै वाला छै ओ तऽ चलि फोन एतै। कैली रहए? कहलियौ कि अगर एतना गप जानि जेतौ ने कि भौजाइयो हमर तहने छै आ तोहूँ भौजाइके गप हमरा बोलै छी तऽ हम तोहर जमाय छौ, थूक फेकै लए देखी अयतौ देखी एहिठिना। हम बोले अयतौ ने तऽ इहो कहै छी, पानि तक नहि पीतौ, तू नाटक देख लेबही। नाटक, माइयो नाटक पानि आ तक नहि बेटियो पीतै। नाटक, ई दुनू की माय बाजि बेटी रहल नाटक छी गे? करै छी एना बाजू। हमरा सोझामे। हम कहाँ कहै छियै दाइ, भेलै लोकके जे छै से 6 महीना साल भरि ससुरारिमे रहै छै आ आबै छै तऽ 2 दिन 4 दिन 8 दिना रहै छै। हे, एक महीना बहुते भऽ गेलै। तोरा आब कऽ आठ आठ तोरा नौ नौ महीना जे रहबही। तोरा आरके लड़ हम अपन सहेली कुन जाइ छियै, घरवला के हम कॉल करबै, चलि जेबै। लेकिन ओनाहि रहि जायब, सहेलिये कने रहि जायब। घरमे जाकऽ फोन कर। आब तू ई बात जेबही कहै लए, तू फलना ढकान से अखन हमे कहै छै ककरो- सहेली आ तू चलि जेबही हमे ओकर भौजाइ भौजाइ, नियन उर्रा ओकर माय- खानदान के नहि छी। सुन हमर बात, अखन तू बात कऽ के चलि जेबही, अगर ससुरारि चलि जेबही तऽ काल्हिके डेटमे अगर एकठाम छियै, कोनो लड़ाइ झगड़ा कोनो बात ए, हेतै ना तऽ सुन। ओलहन देतै। एना सुनू, हम कहै छी। कहलियौ तऽ हमे ओहन ए, चुप हो गिरल ना। खानदान से नहि छी कि ई हम टोले लोकके टोले जे कहै लए। छिचबायल घुरै छियै ने, छिचबाबैके जरूरी नहि छै। अपन सएह के फोन करू आ बजबू एहिठिना, जाउ हम एहिठिन से। अहाँके राज पर रहै छी से? तऽ केकरा राज पड़ै छियै? केकरा राज पड़ै राज छियै? पूछै छी। सुन ने। हमर सएह के राज घरमे जाकऽ जो फोन करबऽ एतऽ ककरो हम अङ्गना। घर में जाके नहि कॉल करबै। देखर बेटी, कहै छौ कि जे ककरो अङ्गना नहि जाके गई। कोनो छोरा मुनसा राखै ये है? मौगिया। कोनो छोरा मुनसा से जाइए मिलै लए? भैया कटनी छै, बात नहि समझै छै। छोरा मुसा रखिए तोरे माय अथी रखने छौ तोरे। हमर माय भौजा के नाम नहि लियौ, बुझलियै? ई सब पसंद नहीं है तब ने उठ नहीं रहिए ससुरारि में। एतऽ तोरा कहली कि मोबाइल में रिचार्ज खत्म हो गेलै। हमरा काल्हि रिचार्ज कहली हमरा ने, हमरा तऽ सिखबै तें छी। जे छै से गेलै हन। बात के पलटै के पलटैत रहै छियै, पलटैत रहै छियै, छिपकली गेलै हन जकाँ, ओकरा गिरगिट घरवला के जकाँ फोन करै। रंग बदलैत रहै छियै। घरवला के फोन बाप करै रे बाप। कोनो यार प्यार अथी यार मर्दवा से मिले लगे। घर जमैया जाके बैस जाइ छै। बेटी देख कऽ तोरा जर पकड़ैत बेटी रहै के छौ। तऽ रखने छियै ने तऽ हम चलि जायब नहिरा एहिठिन। अरे सुन सुन सुन। बुझलियै? कथी कथी क्या क्या करै छी? अयलै। की बात छै? अयलै। कथी के क्या क्या करै छी अहाँके पता यऽ? की? जे दाइके जे छै से 8-9 महीना भऽ गेलै हन। आब ओहि खातिर तऽ मेहमान तऽ सुनलियै ने एहि महीना बीकानेरसँ आबै वला छथिन। तऽ कहलियै फोन करी तऽ बिदागरी करबै आ ताहि खातिर जनमल बा दाइ हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छै। देखै लए नहि चाहै छियै। ई एहिना नाटक करै छियै। हमर मेहमान एलै, फोन करी आ अयतै लै लए आ छौड़ी जेबे ने करैया। छौड़ी के सुनो। छीन कऽ रखने छी। ई हमर तोरा तऽ पुतोहु पुछबे ने करै छौ कोइ एक। अगर बुझाबैयो किया दे ने ने। पुछतै? किया ने पुछतै? अगर बुझाबऽ, ई हमर पुतोहु छथिन। ठीक छै। हँ, पुतोहु पहिने तऽ छी। ई सम्पत्ति, ई घर हमर छियै, हमर बेटी के छियै। गई मियाँ, छी पहिने छी छी ओकरा धुर कोइ धुर हमर धुर धुर। ई की बेटी के करतै? सम्पत्ति घर भेल ओकर ससुरारि आ हमर सम्पत्ति घर भेल हमर ससुरारि। बुझलियै? हिनका पेट से पहिने ओकरा पेट से जन्मल छै। ओ आब नहि छै रीति रिवाज। जब कुमार रहे जब तक तब तक हक रहे, आब कुछो नहि हक छै। ई के कहल? एक गिलास पानिओ के हक नहि। अरे। हँ, एहि लेल 2 दिन 4 दिन रहले अलग बात छै, 9 9 9 महीना, की 6 6 भेलै महीना नहि ने ठीक रहलै। छै, बात कमानै ताहि छै। दिनसँ तोरा औकाइत भेलौ हन बाप के जे लऽ जेतै एको हमर सप्ताह। बाप के औकात पर नहि जाओ, बुझलियै? छौ पे। अहाँ सब भिखमंगा भिखमंगी हेबै, हमर बाप नहि हे, हेतै। जनमल बाटे भीख हम बियाह मंगा कथी छी। हम ही नहि जाइ छियै, हम कथी लए जेबै? पावर छै, हैं? पावर। उला ना बेटी के सुनै लए रखने छियै। जे बेटी के बियाह करि देलकै, नैहरे मे ओहिठिना एक रहै छै। जनमल बाटे। अहाँके बेटी जकाँ उला ना सुनै लए। कहलहुँ की हँ। जे समझी के फोनो आयल रहै? नहि, हमरा लग कोनो फोन आँय? नहि, हमरा लग नहि। ई तऽ बकनाइ रहै छै, फोन आयल रहै तऽ। फोनो आबै छै तऽ अहाँ उठबै नहि ने छियै? आँय, इएह हेतै रहए तऽ कनि पाहुनसँ बात करितियै। अपना मगन मे रहै छै तऽ फोन केना सुनत? अपना मगन मे रहैया। तू ही फोन आँय? कए के बात अपना बुझि ले, अलग तू की धुन बात मे करबही? अलग धुन मे की रहैया। करबै से हमरो सुनै कह। छै, कहै छै की करबै? हँ। पाहुनसँ इएह करतियै जे एते दिन पर एलै हन, अइले तऽ आब 8-9 महीना छै, सब जगह खिस्सा भऽ रहल छै जे आखिर कारण की छै जे बेटी के ए, बियाह लेके कारण उरण कुछ नहि। देखै एना छियै सुनू कतौ तऽ उतरी नहि करि बेटी रहल के एहिठिन के राखै के विचार छियै की जे हमरा पूछै के छियै विचार? कारण? ककरा विचार रहै छै? हँ तऽ लेकिन विदागी करके लए जाउ ने बेटी के, उठाबू ने, जाउ ने। ए, तऽ हम विदागरी करबै कि उम्हर से फोन हेतै, उम्हर से आदमी से हेतै, किया तखने हम हेतै? विदा करबै। ओन्ने से आबै मे अबै, विदागरी करके तू जे लाबू। कहै छी जे बेटीके दऽ आबै लए, अखने हम बेटीके दऽ अयबै तऽ ओ तऽ अलहनेके घर रहतै, ओ तऽ आओर तू घर बसबै उलहन तू ना। जानै छी तू। उ उल्हना कुछो नहि तऽ उल्हना जे एतऽ टोला मोहल्लामे सुनै छियै ने, हमर सएहके पगड़ी जे जाइ छै ने, अहाँके बेटी ने कहियो एना मुँह काला करि कऽ है, चलैया, हम बुझलियै? ठोठ पकड़ि कऽ थोड़े दए देबै, ई नियम छियै थोड़े? हँ, ठोठ तहन पकड़ि कऽ दए आबू, एगो नहि तऽ काज नीक करै नहि के। हैत। कथी? एक बेर तू ही समझ से बात कर। मैया करै गे छी? मैया, एक काम करू ने। मौगा अहाँ छियै। नहि हेतै तऽ धोती लाउ, हमे पेन्ह लै छियै आ गंजी निकालू तऽ आ साड़ी हमर पेन्ह कऽ रहू तऽ घरमे। की कहै छै, हम लोक समझ से टकना बात जे छै करियौ से हम। ई मनसा कोनो जे छै से कोनो जे बड़का कोनो काम के बात हेतै तऽ कहतै मौगी तूहे करही ने, हमरा बुते नहि हेतौ। रे मौगिया, तोरा सन सन अथी पुरुष पात जे छै से की नहि काम करै छै? अगर इहो के लजिया के बात छियै, बुझली ने, जे हम समझ के कहबै जे हमर बेटी के लए जाओ, कते खराब बात भेलै से बुझी। हमरा एते अहाँके औकात कथी के नहि लाज छै। होइया? ओकरा कुछो चीज के लाज होइया? ओकरा जे छै से कहबै आँय? तोरा आरके लड़ाइ करते छी गे? आँय, लड़ाइ करते छी गे? अइले छिछबा के मानि चानि चाटि कऽ खा कऽ। पाहुन से बात भेलै, कथी लए बड़का बड़का दाँत गड़ै छै? चलि जेबो हमे, समझलियै? आबै है तऽ रास्ते मे छै। हँ गे जानवाल बाडा हिया धरलौ आ करेज रहिए ठंडा। अखनी ठंडा भरि नहि थारी हेतै, खइहे। जहिया ई चलि जेतै ने तहिया ठंडा भरि हेतै। थारी खइहे आ भरि नींद हँ, सुतिहे। सुतबै ने तऽ की करबै? अपन राजपाट छियै, जब मर्जी उठबै, जाके ई जब मर्जी मर्दाबा नहि खैबै। पुछबै छै, मर्दाबा के चलते जे छै से एते कुदै की छै। करी? मर्दाबा ठोठ पकड़ि कऽ मारिए एगो पुतोह के, जाहि घरमे- आगि लगतै कि नहि सौंसे गाँव? रे मर्दाबा, हँ? जाहि घरमे जे झोंट छै के से नाम लै छै। गार्जियन रहै छै ओकरा तऽ मजबूत, हम कलेजा कल्ला पर ताहि मसाला घरके पीस बेटी देबै। बुढ़वा तऽ राति एक दिन बेर धरि नहि बाजै बुढ़वा तऽ की राति दिन कहतौ धरि कला पर मसाला पीसतै जल्दी हमरा, एकरा सुनि घर ले। से कहू जाइ लए, ससुरारि भेजू हैं? ओकरा जल्दी कुर्सी। दाइ तऽ आबै छथिन? हँ। तऽ चल थोड़ा हेयौ, जाओ दोकान से थोड़े जे छै ने से मैदा आर चीनी आर सब चीज लगाओ। कुछो दालि लैके जरूरी छै? ये कुछो सनेस नहि लऽ कऽ कुछो जेबै। लेबो। अरे तू औता नहि, हम हमरा रास्ते केना मे हम तोरा कीन लेबै पठेबौ? सब। जा सुनू ने, एहन आ हेतै तऽ ओकरा जे छै लोचना दोकान से नहि हेतै तऽ एक पला साड़ियो लऽ ले जाओ। तू एना किया बाजै छी दाइ? हमे तोरा कथी कहलियै? तिल साड़ी लै लए आ सनेस देबै बना कऽ, कोनो चीज नहि। साड़ी अहाँके बेटी के बड़ भारी पड़ि जायत। आ जै दिना ई हमरा समझलियै? कॉल कर देलको ने कि हमर बेटा गे मौगी, फल्लाँ तू के नहि चिल्लाँ देबही छियै। तऽ अखन ओकर माय छै जिंदा, अखन हम जे छै सर सनेस देबे हमर करबै सएह के कपड़ा कमैला रुपैआ से। बजर खसौ। हैं? तोहर सएह कमाल आबे देखी ना, थू थू फेंक तऽ देबै हमर चार। घर में एक खुद खुटी कौड़ी नहि लेबै, बुझलियै? नहि फेकै छै, कहै छै कि नैहरा के एते खुदियो जे दै छै ओहो बहुत जे अमृते के समान रहै छै। रक्षाबंधन छै ने, कखनो नहि। सपना सपना सजा देबो भए के। मारैत रहै छै। एना नहि कर, माय बेटी के रिश्ता थोड़े खत्म हमे होइ छै। कहियो ना राखू ने। कते अम्मा जी, हाँ, प्रणाम। हँ, कहिया एलियै बीकानेर से? बीकानेर से ने 2-4 दिन भए गेलै। ओ, माय आर सब कोइ ठीक छथिन घर? सब बेर बढ़िआँ छै। हँ दाइ के लऽ जाउ, लऽ जाउ जल्दी जे छै से जलखै आर। जलखै आर नहि करबै, जलखै आर के की की करबै? चाय एना किया कहै छथिन? एना कर किया नहि करबै? अहाँके रहते चल चाय ससुराल बना दूँ चाय। अहाँ हमर कुछो साउस नहि। छियै, ससुर हमर जिन्दा छै, अहाँके बेटी भेल, तब अहाँके एकरा अहाँ सब मिलके एते दुःख दै छियै तऽ हमर की इज्जत? जा जा जा, मेहमान ई की कहै छथिन? एखन 8-9 महीना से हमर बेटी छै, कथी के नैहरा मे लोक अरे बेटी छोड़ू के ने, दुःख 8-9 होइ महीना छै? से हमरो घरमे बहिन छै, साल साल भरि घर पर रहै छै, बुझलियै ने? एना थोड़े होइ छै। गई तू कथी चीज मेहमानके कहि देलियै? अखन तऽ हँ हँ करै छौ। कहै छै जेहने करैला जे छै करैला तीत आ तेहने छै से ओ दोसरके बेटा जे छै से एकदम अखन मीठ छौ, फेर ओहने तीत भऽ जेतै। देखी, लोक बात कहावतो मे सच्चे छै, माय बाप डोमो के हाथ धराइ छै ने तऽ डोमो लगल डोमो के लाख रहै लए पड़ै छै। एतुका सोनाम सुगंध हमर घर वाला छै। ई सब सुन, ई सब तोरा बोले के ढंग। बाप भीख मंगो के हाथ में धरा दै छै ने तऽ ओ ओकरा लिए भगवाने रहै छै। नहीं, हम तऽ कहै छौ, ओ तऽ हेबे करै छै, केहनो रहै छै, नांगर रहै, लूर रहै, केहनो रहै, ओकरा लेल पति लेकिन ई परमेश्वर तू- होइ छै। ई तू- लेकिन दाइ, सब बात नहिरा के नहि लोक कहै छै घर वाला हमे के। नहि नहि तऽ कहलियै। अलहन देतौ, एखन तऽ हँ हँ करै छौ। जते दै ने दही, जब भौजाइये उलहन दै छै तऽ की करै छियै? लेट हेतै, गाड़ी छुटि जेतै, फेर गाड़ियो चलै मेहमान छै ने। सुनू ने। हँ। आब अइलियै ने तऽ 2-4 दिन के नहि, बाद दू जे चारि छै। दिन के गप छै, 2-4 मिनट नहि रुकल बैठल छी। 2-4 दिन जब अहाँ बेटी के दुख देते देलियै, एकर बाप गेलै हन कनि अहाँ सब पेठिया। मिलके एते बेटी के दुख देलियै, कहलियै जमा कि- की कदर करबै? ई की बाजि रहल छी? हैं, आखिर की- साउस की- ससुर हम छी ने। हैं? एकर बाप गेलै हन पेठिया कथी के तेल पॉलिश लगबै छियै? आबि गेलियै? बीबी समरैया नहि अहाँके? नहि तऽ अहीं सम्हारने ई छी। जनमल बा डाही। हमही नहि एकदम सम्हारने छियै तऽ की हमरा नहि घर पर सम्हारने बैठ कऽ खाइया बाप तऽ रे। मुफ्त के तोहर रोटी दादा तोड़ैया? तोहर दादा तऽ रजिस्ट्री कए देलखिन हँ, गाय पोती माय के, केना गे माय। बोलैया मौगी कतऽ तहिना, हमरा ननद पूछै से। तहिना, आ देख ननदोसी ले, तहिना। हमरा जे कहलको से कहलको, हमर घर वाला के नहि कहियो कुछो कहै। नहि, एगो नहि, ओते एगो कहू, एकर दादा अहाँके तऽ सब रजिस्ट्री करि देलक यऽ? हँ, करि देलकै हमर। अच्छा छै ने? रजिस्ट्री करि। सएह। आइ 4-5 दिन हमरो से सार छियै। सार छियै तऽ कथी करबै? बोले वला मुँह नहि लगा। कथी के लाज हेतै? कहलियनि कि बस एक हिनकर ससुर गेलै हम कुछो सुनब, एक सेकेंड आ मे हम साड़ी कोनो- सब कपड़ा सब लऽ कऽ आबै छै कनि ए, सनेस। लाज शरम है हम या तऽ कि कोनो नहि? सने अहाँके द्वारा पानिओ ने कहियो पियब, सनेस के गप अहाँ करै छियै, पानिओ ने थूक फेका नहि आब। तऽ काल्हि चलि जायब, काल्हि। बैग लगा। ए, एना लियौ, लियौ ने, हैया दए देली, जाउ ने। आ कहियो लाज शरम नहि हैत तऽ एतऽ फेर आयब। थूक ने फेका चंदा। जते तू एना कहि रहल कहि दै छी कोन ने, कहाँ गंदा केरा। आइ चल जते चल तोरा हक छौ ओते चलो। तोरा बेटियो के हक। बेटी के कथी हक छै? देखी। बाय।